सबसे पहिले स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। आजुक वीडियो में बतावल जा रहल छी बिहार बोर्ड कक्षा 10वीं के स्टूडेंटक लेल मैथिली विषयक पद खंडक 7म चैप्टर, जिनक नाम अछि जय जवान जय किसान, जिनकर रचनाकार अछि रविंद्रनाथ ठाकुर। एहि पाठ से जतेक भी ऑब्जेक्टिव और सब्जेक्टिव हैत ओ तो हम बतेबे करब, संग ही एहि पाठ के जे व्याख्या अछि ओकरा हम समराइज कऽ के बताबे के प्रयास करब। तऽ अहाँ सबके बता दी कि मैथिली के जतेक भी चैप्टर अछि ओकर वीडियो हम अपलोड कऽ देने छी। यदि अहाँ नहि देखलियै तऽ ओकर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जायत, ओहि के माध्यम से देख सकै छी, या अहाँ चैनल के प्लेलिस्ट में जाकऽ मैथिली वाला वीडियो पर जे प्लेलिस्ट बनल हैत ओहिमे सब सब्जेक्ट के और सब चैप्टर के वीडियो बनल हैत, ओतऽ से अहाँ देख सकै छी। तो देखियो ई जे जय जवान जय किसान जे रविंद्रनाथ ठाकुर जी के द्वारा लिखल गेल अछि, ई किया लिखल गेल अछि ओहि के बतबै से पहिले अहाँ सब हिनका बारे में कुछ जानकारी हासिल कऽ ली, कियाकि लेखकों के परिचय पूछल जाइत अछि। तो मैथिली गीत के जे छै जनगण धरि लऽ जाय वाला ई कवि रविंद्रनाथ ठाकुर मुख्य अछि। मैथिली जे गीत अपना सब सुनै छियै ओहि गीत के जे छै लोक तक, ज्यादा से ज्यादा लोक तक पहुंचाबे वाला मुख्य काम के केने अछि तऽ रविंद्रनाथ ठाकुर। हिनक जन्म अगर पूछल जाय तऽ कहबाक अछि पूर्णिया जिला के धमदाहा गाम में 7 अप्रैल 1936 क भेलनि। कतेक? 7 अप्रैल 1936 के। कतऽ? तऽ पूर्णिया जिला के धमदाहा में। प्रारंभ में ई जे छलै सरकारी नौकर के नौकरी केलकै, तऽ सरकारी नौकर छलै, मुदा ओकरा नौकरी में नीक नहि लगलै तऽ ओ छोड़ि देलकै, ठीक है। और जे छै ओ पूर्णतः मतलब पूरा ध्यान ओ लेखन कार्य में लगा देलक। लेखन कार्य में पूर्ण ध्यान कतऽ लगा देलकै? लेखन कार्य में। मैथिली अकादमी पटना, जे मैथिली अकादमी अपना सबके पटना में छै, पटना के निदेशक रूप में महत्वपूर्ण काज केने छथि, ठीक छै, अहाँ सब याद रखब। रविंद्रनाथ ठाकुर जे छलै स्वभाव सँ साहित्य, संगीत, कला संसारक लोक छथि। किछु स्वभाव से साहित्य, संगीत, कला संसारक लोक छथि। गीतक माध्यम से मैथिली भाषा साहित्य प्रचार प्रसार केलनि। कथी के? मैथिली भाषा के प्रचार प्रसार केना केलकै? गीत के माध्यम से। और ओकर गीत जे छलै बाल बच्चा, युवक युवती आ बूढ़ जवान सब हिनकर गीत के पसंद करै छलै, ठीक छै। ओकरा सबके सबके नीक लगै छलै रविन्द्रनाथ ठाकुर के गीत सुनि कऽ, सुनि कऽ और पढ़ि कऽ लोक जे छलै झूम उठै छलै। कथी? झूम उठल। एहि प्रकारक गीत संग्रह में सुनू सुनू बहिना एगो गीत छै, सुनू सुनू बहिना जहिना छी तहिना, स्वतंत्रता अमर हो हमर प्रगत प्रगीत। तऽ एहि प्रकार से जे छै ओकर गीत है सुनू सुनू बहिना जहिना छी तहिना, स्वतंत्रता अमर हो हमर प्रगीत। तऽ एहि प्रकार से एकर गीत अछि, ओकरो याद रखब, ठीक है। अब एकर सुगीत जे छै रविंद्र पदावली आदि जे छै लोकप्रिय एकर छलै। मैथिली में जे छलै फिल्म बनेबाक श्रेय, ई जे छै लाइन बहुत इंपोर्टेंट अछि कि मैथिली में फिल्म बनेबाक श्रेय निम्नलिखित में किनका छथिन, तऽ अहाँ सबके कहबाक अछि रविंद्रनाथ ठाकुर के। तऽ जे ममता गायब गीत जे छै, ममता गाबै गीत, इहो एकटा एकर फिल्म अछि। एहि प्रकार से अहाँ सब याद रखब। और ई जे छै ऐतिहासिक मानल जाइ छै आइयो ममता गाबै गीत, ठीक छै। तऽ एहि प्रकार से हिनक जे परिचय अछि अहाँ सब याद रखब। चलू एहि पाठ के परिचय बता दै छी, अहाँ सबके बतबै के प्रयास करब। ओहिके बाद ऑब्जेक्टिव जतेक भी हैत ओकरा हम बताबै के प्रयास करब, एहिके बाद सब्जेक्टिव सेहो हम बतायब, ठीक अछि। तो देखियो अहाँ सबके बता दी कि एक पाठ के अर्थ अहाँ सब एहि प्रकार से याद रखब। अहाँ सब एकरा पढ़ि लिअ। जेना कहै छै कवि कहै छथि जे हे भैया सब गोटे मिल कऽ जय बाजू, वीर किसान की जय कहू, जवान के जय कहू, जय हो भारत मैया की, आइ किसान के फेर से जय हो। एहि प्रकार से जे लाइन सब अछि ओकरा अहाँ सब याद रखब। अहाँ सबके पूछल जायत कि सिपाही सीमा पर लड़ै छै, सिपाही कतऽ लड़ै छै? सीमा पर। एहिके बाद किसान जे छै की करै छै? तऽ अन्न उपजेबै छै। आओर जतेक ज्यादा कम खर्च करबाक अछि तऽ ओतेक अच्छा रहत, जे एहि सबमे बतायल गेल छै। तऽ अहाँ सब एहि पाठ के जरूर स्क्रीनशॉट लऽ लिअ या वीडियो को रुका के लिख लिअ, ठीक है। चलू एहि पाठ से जे वस्तुनिष्ठ प्रश्न अछि ओकरा बारे में कुछ जानकारी हासिल कऽ लै छी। एहिके बाद जे सब्जेक्टिव क्वेश्चन हैत ओकरा बारे में अहाँ सबके बता देब, ठीक है। पहिल क्वेश्चन है रविंद्रनाथ ठाकुर प्रारंभ में कयलनि। तऽ अहाँ सबके बतेलहुं कि सरकारी नौकरी केलकै प्रारंभ में, ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद दोसर अछि रविंद्रनाथ ठाकुर के जन्म कतऽ भेलनि? तऽ अहाँ सबके बतेलहुँ ने कि पूर्णिया जिला के धमडीहा गांव में 7 अप्रैल 1936 के भेलनि। तऽ अहाँ सबके कतऽ ऑप्शन अछि? धमडीहा गाम, ऑप्शन बी। एहि के बाद अछि रविंद्रनाथ ठाकुर के जन्म कोन ईस्वी में भेलनि? तऽ एहि क्वेश्चन के आंसर अहाँ सब कमेंट बॉक्स में जरूर दिअ, कियाकि हम अखने अहाँ सबके बतेलहुँ। एहि के बाद चौथा क्वेश्चन अछि रविंद्रनाथ ठाकुर के जन्म कोन जिला में भेलनि? ओहो अहाँ सबके बतेलहुँ, ओकरो क्वेश्चन के आंसर अहाँ दिअ। एहि के बाद अछि जय जवान जय किसान पाठ के रचयिता के छथि? अहाँ सबके याद भऽ गेल, अहाँ सब एहि क्वेश्चन के आंसर सेहो कमेंट में दिअ। सिपाही कतऽ लड़ै छै? तऽ अहाँ सबके बतेलहुँ कि सिपाही जे छै ओ सीमा पर लड़ै छै, ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहि के बाद अछि सातम क्वेश्चन, काशीकांत मिश्र के कोन रचना अछि? तऽ अहाँ सबके याद हैत कि काशीकांत मिश्र की लिखने छै? तऽ बच्चा। कथी लिखने है? बच्चा। तऽ बच्चा ऑप्शन बी अछि, ओ सही आंसर अछि। एना ई पार्ट से अलग क्वेश्चन अछि, तऽ अहाँ सब याद रखब 7 नंबर क्वेश्चन एना बोर्ड में तऽ पूछि सकैया, लेकिन ई पार्ट से, एहि पार्ट से अलग क्वेश्चन अछि। आठम क्वेश्चन अछि जवान की करै छथि? तऽ देखियौ जवान जे छै अपना सबके सीमा के रक्षा करै छै, ऑप्शन डी जे अछि ओ सही आंसर अछि। एहिके बाद 9 नंबर क्वेश्चन अछि किसानक की काज अछि? अहाँ सबके बतेलहुँ अखने किसानक काम की छै? किसानक काम अछि अहाँके खेती करनाइ। कथी? खेती करनाइ, ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। 10म क्वेश्चन अछि कवि ककर जयकार करैत छथि? तऽ अहाँ सबके याद हैत कि कवि जे छै ओ जय जवान जय किसान, तऽ एहि हिसाब से कथी? जवान के और किसान के, तऽ किसान और सिपाही ऑप्शन ए में अछि, ओ सही आंसर अछि। एहि के बाद 11 नंबर क्वेश्चन अछि कोन व्यक्ति प्रसन्न रहैत छथि? तऽ अहाँ सबके बताउ कोन व्यक्ति प्रसन्न रहै छै? सिपाही, लड़ाई केनहार, किसान, सामर्थ्यवान। तऽ अहाँ सबके याद हैत कि जे प्रसन्न व्यक्ति रहै छै ओ सामर्थ्यवान व्यक्ति जे छै ओ प्रसन्न रहै छै, ऑप्शन बी डी एकर सही आंसर अछि। एहि के बाद 12 नंबर क्वेश्चन अछि जय जवान जय किसान कविता के रचनाकार के छथि? याद हैत अहाँ सबके क्वेश्चन में, एहि क्वेश्चन के आंसर कमेंट बॉक्स में जरूर दिअ। ए हैत कि बी हैत या सी हैत या डी हैत। 13 नंबर क्वेश्चन अछि सिपाही कतऽ लड़ै छथि? सिपाही कतऽ लड़ैत अछि? अहाँ सबके याद भऽ गेल हैत कि सिपाही जे छै ओ सीमा पर लड़ै छै। एहि क्वेश्चन के आंसर कमेंट बॉक्स में जरूर दिअ। 14 नंबर क्वेश्चन अछि रविंद्रनाथ ठाकुर के जन्म कोन जिला में भेलनि? बतेलहुँ अहाँ सबके, ओहो क्वेश्चन के आंसर जरूर दिअ। प्रैक्टिस भऽ रहल अछि अहाँ सबके। एहि के बाद अहाँ सबके अछि 15 नंबर क्वेश्चन, रविंद्रनाथ ठाकुर के जन्म कोन ईस्वी में भेलनि? ओहो बतेलहुँ अहाँ सबके। 16 नंबर क्वेश्चन अछि रविंद्रनाथ ठाकुर के कोन गीत संग्रह अछि? तऽ देखियौ अहाँ सबके बतेलहुँ कि सुनू सुनू बहिना जहिना छी तहिना, तऽ ई जे छै ओकर गीत संग्रह अछि। तऽ अहाँ सबके ऑप्शन सी जे अछि ओ सही आंसर अछि। तऽ चलू एहि पार्ट से जे छै ऑब्जेक्टिव हम अहाँ सबके बता देलहुँ, अब सब्जेक्टिव बतबे के प्रयास करै छी। तऽ सब्जेक्टिव क्वेश्चन अहाँ सबके कुछ एहि प्रकार से देल गेल अछि कि कवि ककर जयकार करैत अछि? तऽ अहाँ सबके बतेलहुँ कवि जे छै ककर जयकार करै छै? तऽ सिपाही के, किसान के, जवान और भारत माता के जयकार करैत अछि। जे एकर सबके जयकार जय जयकार होय, से अहाँ सब एहि प्रकार से एकर क्वेश्चन के आंसर लिख सकै छी। ठीक है, दोसर क्वेश्चन अछि देशक विकास में जवान और किसानक योगदान उल्लेख करू। तऽ एहि क्वेश्चन के आंसर अहाँ सब एहि प्रकार से लिख लेब, अहाँ सब वीडियो के रुका के जरूर लिख लेब। ठीक अछि, तेसर क्वेश्चन अछि जय जवान जय किसान कविता के भाव स्पष्ट करू, और ई भी भी आई अछि। ठीक अछि, जय जवान जय किसान कविता के भाव स्पष्ट करू, तऽ अहाँ सब एक के एहि प्रकार से अहाँ लिख सकै छियै। ठीक छै, तऽ अहाँ सब एहि वीडियो रुका के अहाँ सब एक नोट डाउन कऽ लिअ एहि आंसर के। चौथा क्वेश्चन अछि किसान कोन काज करैत अछि? ई तऽ पता ही रहै छै किसान जे छै खेती करै छै। एहि के बाद अछि पांचम क्वेश्चन, लड़त सिपाही जा सीमा पर हम अन्न उपजायब, आमद सँ कम खर्चा करबै बेसी अन्न बचायब, पाँति के संग्रह व्याख्या जे छै करू। तऽ अहाँ सबके एनाहिए बताइए कि किसान कहै छै लड़त सिपाही, के लड़तै सिपाही, कतऽ लड़तै? सीमा पर, और हम जे छै अन्न उपजायब, के कहै छै अन्न उपजायब? किसान कहै छै। आमद सँ कम खर्च करब, मतलब आमदनी जते छै ओहिसँ कम खर्च करब और अन्न जे छै बेसी बचेबै, एहि पाँति के इएह स्पष्ट अछि। ठीक छै, तऽ एहि सबके बता देलहुँ कि ऑब्जेक्टिव और सब्जेक्टिव जे सब इम्पोर्टेंट छल। अहाँ सबके वीडियो नीक लगल हुए तऽ वीडियो के लाइक कऽ दियौ, चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ।